प्रदेश 2 में होबय सकयवला संभावित अपराध आ सवारी दुर्घटना आ प्रदेश के पुलिस सब कैमरा में कैद करबाक तैयारी कयलक अछि। प्रदेश नंबर 2 प्रहरी प्रदेश के पूर्व सप्तरी के भारदह से पश्चिम बारा के पतलहिया धरि 8 जिला के राजमार्ग खंड में सीसीटीवी कैमरा जड़ान कऽ राजमार्ग के दैनिकी अवलोकन करबाक योजना बना रहल अछि। जाहिके लेल प्रदेश 2 प्रहरी कुल 51 टा सीसीटीवी जड़ान समेत कऽ चुकल अछि। जाहिके लेल प्रदेश 2 प्रहरी प्रशासन राजमार्ग खंड में कुल 51 टा सीसीटीवी कैमरा जड़ान समेत कऽ चुकल अछि। यस 2 नम्बर प्रदेशलाई सुरक्षित बनाउनको लागि, अपराध रहित समाज निर्माणको लागि सप्तरी जिल्लाको भारदहदेखि पथलैयासम्मको 15 स्थानमा 51 थान सिसी क्यामेरा जडान भएको छ। यस सिसी क्यामेरा जडानबाट जुन राजमार्गमा सवारी दुर्घटना गराई फरार हुने सवारी साधनहरूको निगरानी बढाउन सकिन्छ र राजमार्ग प्रयोग गरेर हुने गर्ने कुनै पनि किसिमको आपराधिक क्रियाकलापहरूको निगरानी गर्न सकिन्छ। यस उद्देश्यको साथ सिसी क्यामेरा जडान भएको छ। यो जडान भएको क्यामेराहरूको यो 51 थान क्यामेरा अत्याधुनिक क्यामेराहरू र यसको कुल लागत 49,94,826 रुपियाँ रहेको छ। प्रदेश 2 प्रहरी के प्रवक्ता ज्ञान कुमार महतो के अनुसार कुल 49,94,826 लागत में पथलैया से भारदह धरि के राजमार्ग खंड में 15 ठाम में क 51 टा कैमरा जड़ान कयल गेल अछि। जाहि मध्ये पथलैया में 2 आ सिरहा के गोल बाजार चौक में 1 क 3 थान मूविंग पीटीजेड आ बाकी 48 टा फिक्स सीसीटीवी कैमरा जड़ान कयल गेल अछि। बारा के पथलैया से निजगढ़, चंद्रपुर, नवलपुर, लालबंदी, बर्दिवास, यज्ञभूमि, भरतपुर, मिर्चैया, गोल बाजार, धनगढ़ी चौक, बिशनपुर चौक, रूपनी आ कंचनपुर होइत भारदह धरि 15 स्थान में कैमरा जड़ान कयल गेल अछि। पतलहिया से भारदह धरि के करीब 250 किलोमीटर के दूरी में 15 स्थान में सीसीटीवी कैमरा जड़ान क के स्थानीय प्रहरी चौकी सब में कंट्रोल रूम के स्थापना कयल गेल अछि। एम्हर धनुषा पुलिस मात्रे प्रदेश नंबर 2 प्रहरी संग धनुषा में पड़यवला महेंद्र राजमार्ग सड़क खंड आ ढलकेबर से जटही 6 लेन सड़क मार्ग के लेल कुल 153 टा कैमरा के मांग केने अछि। प्रति कैमरा 65,000 के दर से कुल 99,45,000 के 153 टा सीसीटीवी कैमरा धनुषा पुलिस मांग केने अछि। यो क्राइममा बढोत्तरी भइरहेको, अपराधमा चाहिँ बढोत्तरी भइरहेको अवस्थामा संवेदनशील स्थानहरूमा विभिन्न ठाउँहरूमा सीसीटीभी क्यामेरा राख्न अत्यन्त आवश्यक छ। र भर्खरै मात्र हामीले यो हाइवेमा पूर्व पश्चिम राजमार्ग तथा यो ढल्केबरदेखि जटैसम्म यो बाटोमा विशेष गरेर हामीले क्राइम हुन सक्ने र ट्राफिक दुर्घटना गराएर हिट एन्ड रन गरेर गाडीहरू, सवारी साधनहरू भागेको गाडीहरूलाई चाहिँ त्यो त्यो तत्काल चाहिँ फेला पार्न सकियोस् भन्ने हिसाबले हामीले 153वटा यो सडकमा मात्र सडकमा 153वटा सीसीटीभी आवश्यक पर्छ भनेर एउटा एनालाइसिस गरेका थियौँ र त्यो अनुसार हामीले माग पनि गरेका छौँ। ऊ कैमरा सब धनुषा के लालगढ़ हॉस्पिटल चौक से पूर्व के कमला पुल धरि आ ढलकेबर जनकपुर धाम जटही लोकमार्ग में जड़ान कयल जेबाक धनुषा पुलिस जनौलक अछि। राजमार्ग आ मुख्य सड़क मार्ग में आंदोलन, बंद हड़ताल आ झड़प के समेत ओतबे संभावना भेला सँ समेत राजमार्ग आ मुख्य सड़क मार्ग में आंदोलन, बंद हड़ताल आ झड़प के समेत ओतबे संभावना भेला सँ समेत पुलिस राजमार्ग आ सड़क मार्ग में सीसीटीवी निगरानी बढ़ाबऽ के काज शुरू केने अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका धनुषा पुलिस के अधीन में रह जकाँ गत अखार महीना में 19,50,000 में 10 टा अत्याधुनिक स्तरीय कैमरा नगर के मुख्य बाजार क्षेत्र रेलवे स्टेशन से जनक चौक धरि जड़ान क देने अछि। त एहि आर्थिक वर्ष में जनकपुर उप महानगरपालिका के थप चौक सब में सीसीटीवी कैमरा जड़ान करबाक योजना अछि। र अब यो सडक विस्तारको कारणले यो हामीले उपमहानगरपालिकाभित्र पनि सँग पनि कुरा गरिरहेछौँ। अब यो सडक विस्तारको कारणले गर्दाखेरि बाटो विभिन्न अस्तव्यस्त भएको भत्किरहेको अवस्थाको कारणले गर्दाखेरि अहिले तत्काल राख्न नसकिएको यो कम्प्लिट हुने बित्तिकै राख्ने भन्ने हामीलाई आश्वासन पनि प्राप्त भएको छ मेयर साहबबाट। यो हेरौँ, यो अब यो चालु आर्थिक वर्षमा पक्कै पनि जसरी विगत आर्थिक वर्षमा हामीले 10वटा यो राख्न सफल भयौँ, यो चालु आर्थिक वर्षमा हामीले पक्कै पनि यो जनकपुर उपमहानगरपालिकाभित्र पनि धेरै ठाउँहरूमा सीसीटीभी जडान हुनेछ भन्ने हामीले विश्वास लिएको छौँ। मुदा धनुषा में पुलिस सीसीटीवी जड़ान करऽ लागल ई पहिल बेर नहि अछि। एहिसँ आगू करीब 2068 साल दिस सुरक्षा के लेल कहैत जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के अगुवाई में जनकपुर धाम के व्यापारी सबके पहल में करीब 40 लाख के लागत में कुल 37 टा सीसीटीवी कैमरा तत्कालीन जनकपुर धाम नगरपालिका के सब मुख्य चौक आ राजमार्ग सब में जड़ान कयल गेल छल। मुदा सीसीटीवी अपने सुरक्षित रह नहि सकल आ ओ कैमरा सबके अवस्था एखन एहन अछि। जिला प्रहरी कार्यालय के जिम्मा में रहल ओ कैमरा सबके कंट्रोल रूम जिला प्रहरी कार्यालय भितरे रहल रहितो सुरक्षित होबे नहि सकल। जड़ान कयल गेल ओहि समय के ओ 37 टा कैमरा मध्य 1 दर्जन एखनो चलऽ के अवस्था में रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा के कहब अछि। व्यापारी सब तत्कालीन समय में होबयवला मधेश आंदोलन सहितक विभिन्न घटना सबसँ सुरक्षा के लेल ओ कैमरा सब जड़ान कऽ देने आ ओकर अगुवाई केने छल, मुदा दीर्घकालीन होबऽ नहि सकल आ सीसीटीवी कैमरा सब बेसी दिन टिकऽ नहि सकल। सीसीटीवी कैमरा तऽ अहाँके एहिसँ पहिले विगतमे भी जनकपुर उद्योग वाणिज्य संघ चौक चौकमे लगेले रहै। एकर सम्पूर्ण कंट्रोल अहाँके जिला प्रहरी कार्यालयमे देल गेल रहै, लेकिन ओ व्यवस्थित नहि भऽ सकलै। सञ्चालन भेलै लेकिन ओकर मेंटेन नहि करि सकलै जिला प्रहरी कार्यालय। आओर साथे नगरपालिका जे अभी लगलकै सीसीटीवी कैमरा ओ तऽ बहुत सराहनीय बात है, एहिमे तऽ कोनो दू मत नहि है। लेकिन अभी जे लगलकै तऽ जेना चौक चौक मात्रे लगलकै, तऽ खास करके जेना जानकी मन्दिर सेक्टरमे, सुनसानी मार्केट, भानु चौक मार्केटमे आओर अहाँके मुरली चौक एरियामे, मतलब बाजार खास कऽ के बाजार एरियामे जे बेसी पब्लिकके आवागमन चौकपर तऽ चाहबे करी, लेकिन बाजार आवागमन जे भऽ रहल है तेहन हिसाबसँ अहाँके बीच बीचमे जे होइतै तऽ आओर अच्छा रहलै हँ। जे हौक, एखुनका आधुनिक जमाना में अपराध, अपराधी आ दुर्घटना नियंत्रण तथा अनुसंधान के लेल सीसीटीवी कैमरा पुलिस मात्रे नहि जनता के लेल सेहो एकटा सुरक्षा कवच जकाँ स्थापित भेल अछि। एहन उपकरण सबके जड़ान में लाखों लाख खर्च केनाइ स्वाभाविक भेल रहितो ओकर सुरक्षा हैब समेत आवश्यक अछि, नहि तऽ एहि काज में लगानी कयल गेल लाखों लाख रुपया ओहिना पानी में बह सरह भऽ जायत। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।